काली चौड़ी ओ तारा के कोरवा के पकड़िए लेलकौआ। छोड़ियौ मे छोड़ियौ बराबर आ जारा के कोरवा हो हमरा रोबद होए तैना। आइ गे काली चौड़ी यौ भागाजी भागाजी करू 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 रुकू ना रुकू ना यौ भागाजी कनी हमरा बहू के देखियौ जहिया से हम बियाह केलियै हन तहिया से हमर बहू झुरझुराइत रहे कोन धोछिया मंगडाही कऽ देलकन हमर बहू के से नहि जान बाप रे अच्छा बाप। अच्छा स्थिर रहू भऽ तऽ देख लियौ भागाजी रे बौआ मुंडा सब ठीक भऽ जेतौ स्थान पर पहुँच गेली हन कन देखियौ भागाजी हाँ। हट घड़ी खेलाइत रहै है अच्छा। सपनौती सपनाइत रहै ए है मुंडा जहिया से शादी के लिए तहिया से एकरा देवी लगा देने हो तऽ देखियौ ने कन ठीक कऽ दियौ बहुत हाँ। बहुत आशा और विश्वास के साथ अहाँके पास एलहुँ हन। कन देख लियौ हमरा बहू के बौआ ठीक हो जो चिंता नहीं करे के हो सामने के लिए बोला हिया के छो कन देखियौ देखियो कानूनी घुसक के जाउ ना माटियो कोने गेल छेल पता नहीं कतऽ जाय हाँ हाँ ए दाई तू के छे हाय नहीं छोड़बो किया तोरा छोड़ा के छोड़बो नहीं छोड़बो हम जगलाही काकी छियो ए तो तोरा जरलाई हम तो राई काका छियो छोड़ा के छोड़बो नहीं छोड़बे तोरा मार देबो हम ए मार के केला तोरा पावर तो मार के देखा तो हां तू हमरा भीड़ के देखा तो अच्छा रुक ठीक है दियो भोजन लियो ककरा के ए मलैया रे बौआ अरे एकरा तऽ कोनो भूत छौ एकरा तऽ श्याम वाला भूत छौ श्याम वाला भूत है बाबा ए बौआ एकर चुनिया बाबा के आसन डोले छौ जय हो बाबा कौन बाबा छियै सरकार ओ सेवक गरचुनिया बाबा छियै चुनिया बाबा की जय हो जय हो कनी देखियौ हमरा बहू के बाबा देखियौ। जहिया से बियाह कऽ के लेल तहिया से हमर बहू झुरझुराइते रहै बालक के देखियो कनी देखियौ माथा कनी। हाथ डॉक्टर के हौ सेवक ठीक भऽ जेता गरचुनिया बाबा ने पहुँच गेला हन तऽ देखियौ ने अहाँके शरण में एलियै तऽ अहें ने देखबै अच्छे हाय नहीं छोड़बो ए छोड़बी के छोड़बी हाय कहले नहीं छोड़बो ए हम छोड़ा के छोड़बो नहीं छोड़बो हम ए हम छोड़ा के छोड़बो ए देवी छा आय हम एकर जगलाही दादी छियो ए छोड़ा के हम छोड़बो बे गरचुन्नी बाबा सब छूट जेता गरचुन्नी बाबा लग पहुंचल छी तू हाँ जाने छी ना हाय ई अपने खा ले छो हमरा खाला नहीं दै छो अच्छा, तू- हम सोरे पर रहै छो बैठल अच्छा। एकर घरवाली खा ले छो हमरा देह पर लाधा के चले छो नहीं दै छो किया? एकरा हम ल के जाऊ एकरा नहीं किया ल जेबी छोड़ा के छोड़बो हम तोरा किया नहीं हमरा खाना दै छो कथी कहले खेबही? हमरा पूजा करै छो सब पूजा करतो जा जा बालक है जा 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 छोड़ दह छोड़ दह ठीक छौ लेकिन कही एकरा हमरा पूजा दे तब छोड़बो अच्छे तोरा सब कुछ मिलतो छोड़बी कि नहीं छोड़बी ठीक हम छोड़ देबो ए, ठीक है छोड़ जा चल जा तू बालक है ना चलि गेलै हाँ चलता न हो करी मृदांग पिटा ठीक भऽ गेल जाओ मृदांग पिटा न तू ठीक भऽ गेलियै हाँ बाप रे बा ई कोन धोछिया मंगडाही सब अहाँ के कह देने है से ने जान अरे हाँ? जाने नहीं छियै। हमरा बुझाय के दुनू आदमी के जे प्रेम देखै है ना सैब हमें तो देखल नहीं जाए है गांव घर के हाँ, मौकी हाँ, सब के बाते है। धोछिया सब के प्यार मोहब्बत ताहिमे देखै है जे बाबा के गोर लागू उठ के बाबा के प्रणाम करू गोर लगै छी बाबा जाओ जय विजय रहत बुझलियै ना अच्छा तो दऽ दियौ ना अच्छा लिअ अचार अच्छा तऽ लेबा हाँ हाँ अच्छा भऽ गेलै लिअ अचार में लिअ ना छै आ जाओ ब्रह्म बाबा के नाम से कहबै खिया देबै, ठीक भऽ जायत अहाँके कन्या। आइ दिन के बाद दोबारा नहि ने परेशान कुछ करब। नहीं होता अहाँके कन्या के आइ दोबारा बाद। चलू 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 ये। जाओ जाओ, नहीं हाथ आइ दिन से नहीं धरत अहाँके जाओ। बाबा के। यौ, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तखने झटसन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।